Hey guys, hello, welcome to my lovely vlog. तऽ केना छी अहाँ सब? आशा करै छी निमने होब। आइके ब्लॉग हमर है कुछ स्पेशल। हम कतौ जाइ छी तऽ अखनी अहाँ सबके हम नहि कहब कतौ जाइ छी। मम्मी के देखियौ छम छम करती हुई। गाइस, हम सब रोड पर चलि एली। हमरा हमर मम्मी के कपड़ा मैचिंग मैचिंग, चप्पल मैचिंग, कपड़ा के कलर मैचिंग। अते रौदा है आइ। आब जाइ छी हम सब डायरेक्ट ठाउँ पर। चलू ठाउँ पर। हेलो, आब टेम्पू पकड़ि लेलियै हम सब। 2-3 मिनट में पूरा के है। मिठाई कीन लेली, आब जाइ छी। तऽ चलू। गणपति बप्पा मोरिया। स्टेशन जनकपुर धाम। गरम हो गयो बाऊ हो। ट्रेनो छूट गेलै एक सेकेंड। लगभग आ चुके हम लोग मंदिर। दिक्कत की होई पहुँच जायब। गाइस, एगो बात कहू? ट्रेन छूटि गेलै हमरा सबके। सीढ़ी पर चढ़लियै, ट्रेन खुलि गेलै। टेम्पू से आबऽ पड़लै, मजबूरी। ई भैया के घर देखू, कते अच्छा घर बनि गेलै। स्पेस कते अच्छा है। खजरी गांव। मामू किधर आया है? हैं? खजरी महुआ। खजरी महुआ। हेलो कर। गाइस जी, हमर भैया के घर है खजरी महुआ के। और ओहि बेर एक साल पहले ताहि पर घर ऊपरियो में बनि गेल है। कते आलीशान घर है, आलीशान घर। ई सब देखियौ, अचानक केहन मेघ अइले। ओ बाव हे, बहुते रौदा केने छलै। भने एक छिन के लागि पानी पड़तै, नीक रहतै। पूरा चौरिये चौरिये एतऽ रहै। और अखनी हमरा सबके प्रोग्राम भेल छलै, फर्स्ट प्रोग्राम हमरा सबके टीम के, और मौलवियो भैया करेने छलै। अभी एतऽ खेत भऽ गेलै पूरा। एतऽ स्टेज रहै बनल और एते पब्लिक रहै। बाप रे, पैंट उधिया के चलि गेलै। मम्मी, पैंट उधिया के चलि गेलै। ई कथी होइ है? मतलब कथी करे है भगवान? अतऽ अते करिकवा करिकवा मेघ है, फेर अतऽ सूरज देव है, रौदा उगबै है। कते निमन कहलियै पानी पड़तै, खुशी भेलियै, लेकिन भगवान जी से हमर खुशी नहि देखल गेलै शायद। चलि एलै स्वयं, अपने प्रकट भऽ गेलै फिर से। जतऽ ततऽ साग तोड़े बुढ़िया। पोरो के साग, पोरो के साग। भऽ गेलै भेंट घाट। आब जाइ छी हमसब घरे। भोरमे तऽ ट्रेन छूटि गेलै। अखन तऽ ट्रेन हॉर्न मार मम्मी। हँ, सुनही तू। आब हमसब जाइ छी स्टेशन पर, खजुरी स्टेशन पर ट्रेन पकड़ा। मम्मी रास्ते में खाए। अरे जंगल। साग भात खेबे। पोरो के साग तोड़लकै। हमसब रास्ता पर बात करते जाइ छली, कते नीक पोरो के साग है। एगो आंटी कही तोड़बै और मम्मी घुसि गेल डायरेक्ट तोड़ला के। रोड पर नहीं खाइ पड़ी, नजर लगा दे लोग। तऽ चलू, देखै छी अभियो ट्रेन पकड़ाइ कि नहि पकड़ाइ है। हमर हालत पूरा खराब। कखनी एलियै? 1 बजे। अखनी 5 बजे। स्टेशन पर चलू आब एके बेरी। मुस्कानी है जे पुठिया नहीं खेते कोटा। माछ ले रोड, छोटका माछ। पानी गार के दहो ना, ट्रेन में लोग करके देह पर। पानि नहि जेतै। पानी नहीं जेतै। पानि केना जेतै? नहीं भाई कनी से धर दी है खा ली। आधा किलो माछ हो। किलो माछ केना होत होई? हां तो लियो ना, 1 किलो होते नहीं होता, आधा किलो। कते जेहा देखी सेहा चाहके पूरा। चलते चलते माछ किना लेलियै। जेते जेते खराब हो जेते तब नहीं हो तो खराब, हम गारंटी लै छियै। खराब होतो तो तू फेर दिन नहीं लाइव का वीडियो बनाबै। मोबाइल ला ले ना, तो टिकट ले लिया। देसी देसी का हाल मिस्टर पांचर? मुँह तो पूरा भऽ गेल अथी कतऽ। धमाका हमरा माथा मारे दुखै लागल। ट्रेन चलि अयलै तऽ देखी तऽ आदमीके हुल मैल। फाइनली ट्रेन चलि अयलै। ओ भीड़ भीड़। फाइनली उतरि गेली, जनकपुर चलि एली। ओते माथा दुखाय हमरा। देखियो तखनी माछ लेली ओतऽ कीन कऽ, से एखनी और मम्मी बनबी है। आओ बेटा हमर छूतल छलै माछ जोरे खेलल, आ उठि गेलै। हमरे पहिले आँय? पैंदा ना हाथ पर। दूध पीते दही ने। गाइस अब माछ फ्राई हुई है। माछ फ्राई बन जतै तऽ खेबै हम सब। और हमरा बौआ के देखी है। हेलो गाइस, गाइस माछ फ्राई हो गया। सबसे पहले हम गाइस हम टेस्ट करके बतबै छी केहन है। यम्मी, बहुत नीक लगै छै। ई माछ खाय ला हम कते महीना से सोचै छलियै, जनकपुरमे भेटबे नहि करै छलै छोटका माछ। गाइस देखू, हम माछ किनली सेहो, अहाँ सबके देखा देली, बनैली सेहो, तरली सेहो। आब हम खाइ जाइ छी। देखू कते टेस्टी माछ बनल है। आब अहूँ सब हमरा जोरे माछ भात खाइ, छोटका माछ और भात खाइ। So bye guys, thank you अहाँ सब ब्लॉग देख लेबै के लागी। आब हम ब्लॉग एंड करै छी ओतय। बाबा ओते प्यार नहि करू, हमरा नहि पचैया अहाँके प्यार हमरा। तऽ साथी सब बाय, हम ई ब्लॉग एतऽ एंड करै छी। लव you all. और ब्लॉग नीक लागल हो तऽ कमेंट करब, चैनल सब्सक्राइब करब। बोलो बेटा, बोलो। आ फिर खोलतो। Bye bye, thank you.